यौ रामलाल जी, रामलाल जी, यौ रामलाल जी, कतऽ छियै यौ? के आयल छै बोलै छै? पंडित जी। हाँ। नमस्कार। खुश रहू, नमस्कार, ओ बैठू बैठू, बहुत खुश खुशी रहू, वाला खुश बात। रहू। बैठू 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 बैठू। बहुत याद केलियै अहाँ सबके हमसब। बाप रे, कहू समाचार पंडित जी। सब ठीक छियै? अपन सुनाउ। अपनो बहुत ठीक छै, बहुत बढ़िआँ। ठीक। भाना एलियै आओर कहू, कोना कोना एलियै, कतऽसँ एलियै? गया से एलियै हमसब, गया डिस्ट्रिक्ट। ए, गया से एलियै गया। पंडित गया। जी। गया, हँ। तऽ ओनुका हाल समाचार ठीक छै ने? सब ठीक छै, सब आनन्दे है। आब अपन सुनाउ अहाँ सब समाचार केहन रहै? अपने के देखलियै, बड़ खुश भेलियै हम। पंडित जी हमरा दुआरि पर आयल, बहुत खुशी के बात। रामलाल, देखियौ कनि हमरो धिया पुता के बोलबै छी, हम अपना बेटा के। ठीक, ठीक, बोलियौ। रामलाल के, रामलाल, देखिए ने अपना दुआरि पर के एले है। के चिमिया के मामा जी गया। पंडित जी एले है। गोर लागी, गोर लागी। यार आइ बौआ छी। हाँ, ई कनिया चावा जल्दी। बड़ा भाग तेज है इनकर। गोर लगा। बुढ़ी भेलै। पानि बनाबै गोटा। बड़ा पान संस्कारी। दुनिया चाय बना के दुनिया बहुत जल्दी दुनिया। संस्कारी है, बहुत सुंदर। पंडित जी, चाय बना के पानि जल्दी लगाब। बहुत संस्कारी जीव है, लेकिन खानदान घर के बेटी अपने के है पुतोह। खानदान घर के बेटी, बहुत सुख है घर में, जाय जाय रहत, अन्न धन में कोई चीज के कमी नहीं रहत अहाँके। बाबा भोला के पास से महादेव जय जयकार रखत। एकदम हमरा रामलाल के हाथ देखियो तऽ बहुत बकलेल छै, हमरा बड़ टेंशन। बकलेल है, ई बहुत संस्कारी है। टूट सके है लेकिन झुक नहीं सके है। ई एक बोलिया राजा है। प्रेम से अगर मांगेगा इनको से, खून ब्लड तैयारी चीर कर के दऽ दे। की? हाँ, रुआब से मांगबे तो एक चुटकी मिट्टी नहीं दे, रखू दिए। हाँ, से नहि दै छै हम ककरो। आ ई कनिया अहाँके दुल्हन है? हाँ, पुतोह छी। पुतोह, बहुत एकरे संस्कारी। परिवार छी। खानदानी घर के बेटी है, जीवन में लंबा रेखा अहाँके है आ सेवा हमर? आ सेवा बहुत तू करत चुप अहाँके। ना। जीवन लंबा रेखा, दोस्ती जामनी भलाई अहाँके नहि धारे है रामर बाबू। हाँ, नहि धारे छै। जकरे अहाँ चाहै छियै वएह अहाँके दुश्मन बनि जाय। हाँ, वेरी गुड, वेरी गुड पंडित मास्टर। चुप ना, सुनी ने की सब कहै छै। दौड़बै छी 80 किलोमीटर, 10 किलोमीटर जादा जादा हवा पास भऽ जाय अहाँके। हवा पास भए जाय? कमजोर भऽ जाइ छै अहाँ। आ जकरा पैसा से शरीर से मदद कऽ दै छियै, ओ अहाँके मदद देला नहि चाहत। नहि, दुश्मन बनि जाइ छै। हाँ, आब दोस्तियो नहि करबै आ पार्टनर काम से बचि के रहब अहाँ। पार्टनरी सीट में काम नहि करब अकेला। पार्टनर हम ककरो से नहि करी। जी, अकेला करबै, ओहिमे अहाँके लाभ होत अहाँके। आ ई कोन रेखा छै बाबा गो? ई तऽ मस्तक रेखा अहाँके है आ तीन भाई के रेखा अहाँके छलै। क्या भाई छियै? तीन भाई छियै। हाँ, आ दू बहिन अहाँके रेखा में, पांच भाई बहन के रेखा अहाँके है, लंबा रेखा है। एक बार गाड़ी मोटर एक्सीडेंट से चलिए पार पार कर गेलिए यहाँ। जीवन लंबा रेखा अहाँके। आ बहरिया काटे हता। बाहर घर वाली? हाँ। घर वाली तऽ अहाँके मन भाग में तऽ एकेटा है। लेकिन मोन पसंद करे तऽ हम कभी कभी चुड़बुड़ा जाइ छियै। तीन टा छै। हाँ, कनि एम्हर एम्हर कऽ दै छियै, मोन के भौका दै छियै अहाँ। लेकिन हाँ रे। भौकने से घर में टेंशन भऽ जाय बोल बाबू। खूब टेंशन, लड़ाई होइ छै की। हाँ रामलाल, तू तीन टा घरवाली पर सुरता करै छी? ओए। पंडित कहै छै, पंडित जी, जब ओकरो देखियो, हमरा पुतोह के दू हाथ। हाथ दियौ, बायां बायां, बाप। हाँ, हमरा कनिया देखियौ तऽ। कोनो दहिना दे, कोनो बायां दे कि बायां देखल जाय। हमरा कनिया के हाथ में तिलवा लाई छै। बाप रे बाप, एकरो भाग में दू बेटा दू बेटी लिखल है। क्या गो छै? एको दिन भेलै अखनी बियाह भेलै। ओ पहिले लिखल छै हे। लिखल दू बेटा दू बेटी है, लेकिन पहला संतान होते एकरा भाग में। लेकिन तीन काम कनिया गलती नहीं करब अहाँ। खड़ा भऽ करके मांग में सिंदूर नहीं लगायब, आंचर से मुंह नहीं पोछब, पूरब दिशा घुरि के कभी बुला नहीं करबै। कभी मोन भारी, कभी मोन हल्लुक। मोन तऽ चलबर चलबर रहैए अहाँके, चुलबुल चुलबुल मोन छल अहाँके कि रंगीन मकान बनेबै पति के घर में, लेकिन बनि नहि रहल। पैसा आबे है लेकिन भागि जाइ है। हाँ, से सब खर्चा भए ई बेर बात करै छै पैसा के। पैसा आबे है लेकिन पास भऽ जाय अहाँके। जोगर अच्छा मतलब अहाँके शिव भगवान के, शिव गुरु के पूजा करिए। करै छियै? हाँ, करै छै, करै छै, करै छै बाबा, भगत छै ने। शिव गुरु के पूजा करियौ आ खड़ा भऽ के पानी नहीं पीबे, आंचर से मुंह नहीं पोछब। आंचर से मुंह पोछने से माता देवता देवी के वासना रहै छै, माँ भगवती। कए दिन कहै छियै जे ठंडा के तुलसी में पानि जल नहि दियौ। पियै लए। माता पिता के सेवा करियो, अन्न धन में कमी होत, अहाँके पैर में लक्ष्मी है। जे दिन से घर में गेलिए, आ हमरा पैर में कथी छै बाबा गो? अहाँके महादेव है, हमरा पिता महादेव पार्वती जी के ग्रह नहीं है अहाँके ऊपर में, ग्रह खत्म है। जोड़ा ठीक छौ गो। जय, ठीक है, ठीक है। पंडित जी, अहाँ छियै खानदानी घर के बेटी। हाँ, हमरा मामा के चाय दे। हाँ। पकड़ रे। कहियो अहाँ केकरो धन पर, दौलत पर लोभ लालच आइ तक नहि भेल अपने। नहीं करे छै, नहीं करे छै। सच्चा विचार छियै। अच्छा बात कहै छै घरमे तऽ टेंशन भऽ जाइ अहाँके। निमन बात करी बेटी पुतोह के, घर जे लागि जाइ छै, फकुआ के दौड़त। आ जीवन लम्बा रेखा है, तरैया बुद्धि, अहाँके जीवन बहुत सुधार करबै। आ बचपन के दुखिया छै। बेटाके खूब पढ़ेलियै अहाँ बढ़िआँ से, जीवन लम्बा, लेकिन महादेव कृपा भेलै कि नौकरी नहि हुनका लगलै। हम नहीं लगलै। बौआ के, रामलाल बाबू के नौकरी नहि भेलै। कहियो नहीं भेलै। कहीं भी जाइ छै तऽ डिग्री तऽ केने है, लेकिन वापसी भऽ जाइ है। हँ पंडित हाँ, जी, डिग्री करेली। आब हे भऽ गेलै, हमरा आब आशीर्वाद देली, पोता पोती हैत। जाउ, दक्षिणा दियौ, हम चलिए आब। दक्षिणो लै छै? बाप, दक्षिणा नहि लेबै? नहीं तोर मुंह देख के हाथ देख तो। कम से कम तऽ 251 दियौ। एते आदमीके हाथ देखलियै हम। हाँ गई। आ पहिलुका जे 5000 बाँकी छलै गया हमरा से देलियै? गेल नहीं गाजा। हाँ। तो उधारी छोड़ देना जी पंडित जी। हाँ, के। दक्षिणा उधर लिखना रहे सब। पाँच वही है। हाँ, 5051 रुपया में कर्जा से देबै कि नहि? पंडित जी, then Ram. ना सलाह ले चलू। अच्छा, ठीक है। आ ओते ओ गाजा वाला जे कहै छै ने छलै जी हाँ। द्वारा के आब ने तऽ अच्छा, भए ठीक। जायत। अखनी जे एलियै अच्छा। तऽ सगुन तऽ सब कहै छै हम ठीक जे है। खुशी से अहाँके दक्षिणा देब से कोई दए देब। कोई फर्क नहीं पड़ता। हेतै ने? खुशी दान महाकल्याण। अच्छा। जाओ। हैया लिअ। जाओ, खुशी रहिए। जय जय। नमस्कार। जय जय। आबैत रह। हाँ, पूरा भेंट घाट करैत एबै ना। रह। हमर हमर घर ददिया है। ससुर रहे तबे से अहाँ आबै छी। आबे जाके घरे काम में पंडित जी के चल छी आब। पंडित जी, जय जय आबैत राधे, जाइत जय। रहब। हमरा धिया पुता के हाँ। सबके आशीर्वाद दए के सब जाउ। बाबा भोला महादेव पूरा कर दे। जय पंडित, नमस्कार। हमर ससुर आओर जे रहै छलै तबे से ई पंडित जी आबै छलै। बहुत नीक पंडित छै ई। ई जाहि दिन से ई पंडित हमरा दरवाजामे एलै, हमरा दूनके फोन भेल जाइ छै। आह, ई भगवान एलै हमरा दरवाजामे।